बोल बम, बोल बम, बोल कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम, बोल कमरिया बोल बम, बोल बम, बोल बम। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है, बाबा नगरिया दूर। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, चचा बम, बोल बम, चचा बम, बोल बम, बोल बम, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। चचा हो, चचा हो, तू जब कत जाय छ? हम सब जाय छे देवघर बाबा के जल चढ़ावे। देवघर जाय छ? हां। एले तेली में के तो चुंदर लागे छे हो, बोल बम वाला कपड़ा पहने चाचो। ए हे चौक से चुंदल तो चाची लागे छे, चचमा सब लगिए दे छे, आ कामल लेने छे तो बाप ले बाप जना लागे छे, हीरोइन जा रहल छे। अले तेली में चचा हो, चचा हो, ए कहिया कहिया जल चलेबा तू सब? अरे सोमवारी के जल चढ़ेबै। ए सोमवारी के जल चलेबा? हां। बाप ले बाप के तो मजा आयते हो बाबा दरबार में हो। कहलम बाबा बम, अहाँ के मम्मी पापा नहीं चलत देवघर? की मम्मी पापा हमल जते बोल बम। आय बाबू गेले अबे भैंसी चलबै ले, आ मैं गेले अबे खेती में धान रोपै ले। बौआ बम, हां चचा बम। अरे इंसान जब तक जिंदा रहै छै तब तक काम धाम त होइते रहै छै। हाँ। एकटा कहावत नहीं छै, 4 दिन के जिंदगी 1000 गो झमेला, मस्ती में डोलना रे, बोल बम बोल बम बोलना रे। तो कोई के मतलब की छै चचा? अरे पप्पो मम्मी के कहियो कि चलते देवघर हमरा सब साथे जल ढारे, सब गोटा साथ में रहते त भीड़ में जाय में नीक लगते की। चल बात चला, चल बात चला, हम कहते जाय छे मैं जत धान रोपे ओते जाय छे, जल्दी चल मैं के कहबे ई बात, कहबे चल बोल बम, आ तकर बाद जते त चलब सब गोला साथे। हां ठीक छै बौआ बम, हम सब मंदिर पर बैसै छी, मम्मी पापा के भेज देबे ओते की। ठीक छै, ठीक छै, हम चल आब जाम मैं के बजे की। ठीक छै, जाओ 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 जाओ। नाम नाम बोल बम जेबै, मजा आबि जेतै, मजा आबि जेतै। जाइ छै माय के कहबै कि चल माय के हम लोग बोल बम वाला कपड़ा खरीद दे, आ बोल बम चल जब गोला। हरे नाचै छियै गाबै छियै हा रोपै छियै धान, हरे नाचै छियै गाबै छियै रोपै छियै धान, आ मन मन विचारै छियै, मन मन विचारै छियै जेबै बाबा धाम। बोल भैया रामे राम, राम राम सीताराम, बाबा हो विराज झारखंड में, राम राम सीताराम, बाबा हो विराज झारखंड में। चुना लाल देखो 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 देखी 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 कहलियो कि हां देख देखी धान रोपै छी रे छौरा, धान रोपना छोल। आ कहलियो कि बैल गांव के लोग सब बाबा धाम जा रहल छै। हां दिन के चका दिन के में गए, अब भरि गांव के लोग बाबा धाम जाय छथिन। हाय अरे बेटा रे, सपना तो हमरो हा बाबा धाम जाय के, के my के my. हां बुझा ये तो बहन में आगे आगे कहलियो कि मंगला चाचा, मंगला चाचा के कन्या उ जे कने, हां उ जब जाए कन कामल लके लसुन फरवाली। हां आज झंबाली दिन जो डालते पुछलिए तो कन्या के मैं सोमवार दिन जल ढारते और ढिंक चिका हमहु जेबै बाबा धाम, हमहु जेबै बाबा धाम हम। चिका लेकिन की भेलै बाबा धाम? हां रे बेटा हम जेबै बाबा धाम। अरे ई बात तो सही छै, ई बात तो सही छै कि बाबा धाम जाय के हमरो बहुत मन हा, बहुत दिन से सोचे छी कि बाबा धाम जाओ बाबा धाम जाओ, लेकिन कहियो जा नहीं पाबै छी। आय एहि बेर त पूरा ठानने छी कि जा के रहबै, लेकिन बसरते बात अतबे छै ना कथी, हमरा पास गेरुआ कलर के साड़ी नहीं छै, कुछो नहीं छै, त फिर कथी पहन के जेबै हम? कथी पहन के जेबै, कथी पहन के जेबै? मैगे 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 कहलियो कि बाबू से चल पैसा मांग लेबै, आ सोचे जाके दुकान में खरीद लेबै, दुकान में खरीद वाला कपड़ा हम पहन लेबै। हां तोरा गंजी पैंट किन देबो आ हम साड़ी किन लेबै, मजा आबि जेतै। आई तो खूब जेबै बाबा धाम जेबै त कते मन लगतै कि दिया गदिया बोल बम के नारा लगाइबते जेबै बाबा धाम, बोल बम बोल, बोल बम बोल, बोल बम बोल, बोल बम बोल, बोल बम बोल। मत जा नाचबे गेबे कल भी की चल भी जल्दी चल बाबू से पैसा लेबी। किया के हम मंगला चाचा के ओकता कह के एलियन हम my के बजा के आबै छै, हमहु सब जेबै बाबा धाम। गदिया गई बुझो ई धान रोपे में रह जाब त हम छूट जाब, ऐसे पहले कि देर होय चल अपना सब कपड़ा लत्ता खरीद के बाबा धाम जा। अरे छोड़ न वही गाड़ी के, जल्दी चल गदिया गई बाबा धाम जाय के तैयारी हमहु करबै गे, भाग बेटा चल जल्दी। हां चले मोर। रे माल जाल के सेवा सँ मिलै छै काठौआ, अरे माल जाल के सेवा सौ मिलै छै का ढौआ आ बिना नाथ के कूदे गदहा नाचैत हेतै बौआ आ बिना नाथ के कूदे गदहा नाचैत हेतै बौआ। भरि दिन हमर बेटा जे चूनालाल जे है टायर लऽ कऽ जे ओहि टोल से ओहि टोल ओहि टोल से ओहि टोल बौआइत रहै है का आ कनिको पढ़ाइ लिखाइ पर ध्यान नहि दै है। की कऽ की करत की नहि से नहि जानि। एगो बेटा है कहली कि जे पढ़ि लिख कऽ जे है आँय होशियार बनत। बाबू आते छियै बढ़िया भेलै के आते छी बहुत नीक भेल के आते छी अहाँ आते हमरा मिल गेली। आब तऽ की भेलै एते किया खुशी में छी? आँय खुशी में एहि दुआरे छियै किया कि गर्दन किया पकड़ रहले हन? तोरे अखनी चर्चा कहै छलै तोरे हर दिन जे टायर लऽ कऽ गुड़ कबैत रहै छी कथी अभी? आँय गली है माल आइयो गरी है गरी खेलतै ना त की करतै? ओही जगह माल जाल के करतै हमरा जगह जगह धान रोपतै। ये पढ़ाइयो पर ध्यान देतै तो पढ़ी के टाइम में पढ़ती के हरदम पढ़ते रहतै। हां हरदम देख जखन सब जमर सब तमर सब बेटा के मारते रहै सही बेटा के पछला के उठ जाइ है धाय सही ताहि जगह मारी हम हो तक बिगड़े दिए हम बिगड़ गेल है। अहाँ में छे त हमहूँ बाप छियै ओकर नीके सोचबै ओकरा लेल। ई सब बात छोड़ू ना हमरा नहीं झगड़ा करे के है। आ ले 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 हमरा झगड़ा नहीं करे के हमर घर वाला बड़ नीक है। बाजू ना की बात मारे कहलिए कि बात ई छै ना कि गांव घर के सब कोई देवघर जा रहल छै सावन चढ़ गेलै ना। हां सावन चढ़ गेलै लोग सब जाइ है देवघर हैं त तू जाइ चल जा तू। जेबै हमहूँ जेबै हमर बेटो जेतै हमहूँ जाब लेकिन ओहिसँ पहिले हमरा 20,000 रुपया निकाल के दऽ दिअ। मंगलो जाय मंगला के कनियो जाय सबको जाय ओकरे साथे हमहूँ जेबै देवघर बाबा धाम जो 20,000 रुपया। बुझा बुझा आय गे पगला गेली हन 200 रुपया तोरा दऽ देलौ उएह बड़का बात तू बुझलीही। हाँ बुझली कि नहीं? अतः पर माल जाल के जे है थनैल भेल है तकरा ले रुपया नहीं भऽ रहल हन जे केना ओकरा थनैल के ठीक करेबै का डॉक्टर से। यो 20,000 रुपया दऽ दू न हम जेबै बाबा धाम। जेना बुझाय कि 20,020 रुपया रहै तेनाहिते मांग रहलै गे 20,000 रुपया के आइ को देखली की देखली हन? बाबू सब दिन अहाँके कन्नी लगले रहैया आइ सब दिन नचबे करैत रहै छी अहाँ। बाबू बाबू बोलबम वाला कपड़ा काली दाना हमला हम जे काली है मंगला चाचा के बोलबम के टी-शर्ट पेंट आ माथा में गमछा पीला रंग का चाली। तू ही कहलियै ने माय के की बात आँय लोग सब जाए है हमहूँ चलब। हे मंगला चाचा एकदम हीरो जकाँ लागै छै कमल लेने छै तऽ आ ओकरो जे सुन्दर तऽ ओकर कनिया लागै छै। रे तऽ ओकरा रुपैआ पैसा एते दुआरे दुनू श्याम बाबू छहर महर कऽ रहलै हँ। आँय तोरा हौ का ओते क्षमता? बाबू पाइ दए बेसी पैसा नहीं मांगे छै 20,000 रुपया दऽ दियौ न दऽ दियौ न। देख हमरा पास में एको पाइ कौड़ी नहीं है। अतः पर जे धान रोपनी कऽ के अयली हन ओहिके बाद माल जाल के से जे थन में दिक्कत भऽ गेलै नकरा दवाई बीरो कराबे के है तकर चिंता लागल रहै है। सब दिन तऽ अहाँके चिंता लागल रहैया सब दिन कहै छी इएह काम है वएह काम है। अरे 4 दिन के जिंदगी 1000 को झमेला है लेकिन वएह में लोग सब समय निकाल के हर काम करे तो यह में सावन एलै हँ समय निकाल के चलू ना देवघर चले छी दुनू प्राणी बौआ के लऽ कऽ। हम कतौ नहीं जाब अपन राजपाट छोड़ कऽ। हाँ एक बार बाबा के दर्शन करियो बाबा के जल चढ़ायो मन के शांति मिलत। मंगला जी जाओ चंबाली के जल चलेते हमहूँ चलेबै चला न। कहाँ से पाइ हौ पाइ हौ आँय जा जा पर पर जा 20,000 दऽ दियौ ना। हम तो जा करब जा करब जो ना जो ना करब केहन मन से नहीं मागे बाबू तऽ पाइ नहीं देलकै तऽ पेल केना जेबी? आय मैं तो कुछ नहीं पूरा है केना जेबै? कहलियो हम बोका छी पाइल के काने लगिया कान बता हमरा से पूछ के तू कानबे? आय पूछ के कहा ना काना जाती चल चुपचाप चल। माथा के पच्ची कऽ के छोड़ि देलक। सावन एलै तऽ कथी भऽ गेलै? आय जेना एते हमसब खाय पियै छलहुँ आइ तऽ खाय पियब। देवघर जाय से कथी होइ कथी हमरा जे है बाबा पूरा कऽ देथिन। चल एकरा चक्कर में रहबै तऽ गाड़ियो छुटि जेतै। कखनी सुल्तानगंज पहुँचबै कखनी जल भरबै कखनी बाबा के जेबै चढ़ाबै ले। हाँ लेट होतै गाड़ी छुटि जेतै तऽ कखनी पहुँचबै? ये चौरा पटेल दीदी रहै छै ने तऽ नीक लगैत रहै। चुप रह चौरा पटेल। देखियौ देखियौ दुनू माय बेटा यहाँ पर आबि के बैसल है कन। हाँ आ ओतऽ पर अपना सब मंदिर पर इंतजार करै छलै बैस के। आइ रे चुनाला तू कहली जे जाइ छियै मम्मी के बजा के लाबै छियै मम्मियो जेतै बाबा धाम तऽ एतऽ बैसल छी। पूछक ना म्याचे म्याचे पूछक ना। की भेल भौजी? की कहू बौआ हमर तऽ बाबा धाम कर में हमर जरल हा। आय किस्मत फूटल हमर रहा कि ओहन घर शादी बियाह भ गेल, किस्मत रहा फूटल हमर। चलो ना चलो पटेल दीदी या घूम फिर के चल आए, मां कते रुपया खर्चा होए, 30-40 हजार रुपया ले लो, आराम से घूम फिर के। ये बहिन हमरो जाय के बड मन छल कि हमहु देवघर जा बाबा के जल चढ़ाओ, लेकिन जाय ना गेले घर वाला के कह कि हे गांव घर के सब कुछ चाहे बाबा धाम। हमरो बड मन करे से बाबा धाम जाब कने हमरा किछ पैसा दियो, तेहन नकने दवार लग, तेहन नकने दवार लग कि काना सन के मन भगल। अहाँ के घर त बड़ा कंजूस है, आइ सब दिन तक कमाई कमाई के आदमी 1 रुपया हाथ पर दे त मर किया नहीं जाओ, 1 रुपया हाथ पर हमरा नहीं दे, 1 रुपया नहीं। हां जब पैसे नहीं देलके त कहां से जीवे बाबा धाम, खाली हाथ से जा नहीं सकै छियै। नहीं कपड़ा है लत्ता है न कुछ है त केना के जीवे बाबा धाम। ये त भैया ने नहीं देलक पैसा, लेकिन अहाँ अपना ससुर के कहियो ना। आय ससुर के? हाँ केते आम बेचलक हन, गाछ वृक्ष काट खोट के बेचलक हन, ओकरा पास रुपया के कोन कमी है, 5-10 हजार रुपया ल लेब आ ओकरे से तकर बाद चलब बाबा धाम। हो गे हो गे, चल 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 दादा से मांगे छी पैसा तकर बाद चलब। हाँ बात तो सही कहे है। हाँ ये बुआ सही बात कहलिए, किया कि बुढ़बा अते आम बेचलकै, शीशो बेचलकै, बस बाहर बेचलकै, सारा पैसा तो बुढ़बा के पास छै होते। ये बुढ़बा आखिर पैसा के करते तो करते की? होटल से मंगेलू हन भात आ मछली मंगेलू हन, एगो दारू मंगेलू हन, आ प्रेम सब के पी रहल छै। आ बेटा पुतोह के देला से की होइ छै, आ थोड़े हमर नाम लैये, जे मन है से अपन पियै छी आ खाइ छी, ऐश मौज करै छी। अपन गाछ वृक्ष के बेचल हन, च आम सब के बेच के आ पाइ छै अपन, जमहन मन है तमहन अपन टूर कर ला चलि जाब अपन। ये मस्त बनल छै मछली, ये आ बाहर गदर गद हो गेलै। आ दारुओ बनि के एक नंबर दारू देलक हन। ई सरवा पहिले दारू दै छलै डुप्लीकेट, एहि बेर देलक हन बढ़िआँ। आ डेली दारू लै छलहुँ आ से भाइ हमरा ठकि लै छलै, एहि बेर एक नंबर हमरा दारू देलक हन। आ बेटा पुतोह देखतै तऽ हमरा पर कुरबुरेतै, बापके अल्हुआ कुरबुरा के करतै। मेहनत करू हम आ पाइ देबै हम ओकरा, जे महा से हम ऐश मौज करब, ओकरा पूछि कऽ हमर मालिक आबू से हम करब। हम मैं गे दादा ने जे जाइ छी पैसा मांगे ला छे, दादा देतौ? देते किया ने, जरूर देते बुढ़बा। खाली देखी ना तू तो कहलिए हमरे हमरे कतौ होतै, आ कहां देखै छै कतौ? हुं गे हम तो कल 2-3 गो अदा देखने छे, एगो अदा पर गेली त नहीं ने छलौ। अब चल औ एगो अदा हम देखने छे, देखा देबो बुढ़बा के। कहिना के हाथ गोड़ गोड़ जोड़ के बुढ़बा से पैसा हम ल लेबे की, और देवघर जाकर हवे एबेर की। हमरा नहीं विश्वास होया तोर बाप देलको त की भेलै? आय लेकिन ससुर जी त देते ना हमर। कहां है क्यों होते रे? पीले पीले ओ मेरे राजा, पीले पीले ओ मेरे रानी। देखी गाछ पर हैया, देखी दारू पी रहल छौ, देखी बुढ़बा त दारू पी रहल छै। हम कहलियो ना कल अद्दा है बनल, अत्ता बनल है, एगो जनेल खेत में बनल है, एगो ओते बनल है। जय हो दारू, जय हो महाराज। केतैया केतैया ई बुढ़बा त फूल छै। गे म्या गए ये गे म्या मछली खा रहल छै, मछली आ भात खा रहल छै होटल से मंगा के। गेदैया गेदैया बाबूजी हिनका कनको पता छै कि नै छन? आय सावन चढ़ गेल, सावन में मछली खाइ छथिन। आय ई कोन सावन चढ़े किछ चढ़े, हम नहीं मानै छी सावन तावन। बुझी बुझी सावन के नहीं मानै छै। आय हो दैबा हो दैबा, सावन में लोक लहसुन प्याज नहीं खाइ आ ई मछली खाइ छथिन, हिनका शरम नहीं होइ छन? कनिया अहाँ से मानू, मल्ला से की मिलै छै से कहू हमरा। खेले पिले साथ जा रहल छै, ताल बेताल सब हमरे घर में छै, हमरे घर में सनकल बता सब छै। अहाँ बता छी, हम नहीं छी बता, कथी के हम बता छी? हिनका से त मुंह लगानाइ बेकार छै, गे मुंह लगानाइ बेकार जे काज छै ला उ काज कर ले जल्दी चल कई पैसा। बाबूजी कहलिन कि हमरा किछ पैसा देथिन, हम देवघर जेबै दुनू my बेटा। हां देथुन त बाप काल हुआ हम पैसा देब अहाँके, देवघर जाउ कतौ जाउ ओहि से मतलब हमरा नहीं है। एगो बात कहथुन त, अते जे आम बेचलखिन, अते जे गाछ सब शीशो सब बेचलखिन, उ पैसा कहां गेलन? अहाँ के छलै बाप के लगल हाथ ई सबसे दऽ दू। हाय ई घर में रहै छथिन के रहै छथिन? आय रहै छी दुनिया रहै छी त घर में करनाहर धरनाहर सब ई छै, ई सब छथिन त देते के पैसा हमरा? देवघर जेबै हम केकर से पैसा मंगबै? अहाँ के मुंह पर कथी पड़तै से कहू? हमरा दऽ दै छी सोयाबीन के सब्जी आ भात, एहि पर हमरा बुत्ता हैत की? नहि तऽ आ बता तू बाजि सकै छै तू अखन बच्चा छै। चुनाक ने चुनाक ने कथी सुनले? कहलिया कि हाँ। भैल गांव के लोग सब जाए कर बाबा धाम बाबा का जल चलबै ले ते दिले कहलिया कि पैसा दाग ना हम मैं मैं आ हम जेबै बाबा धाम जो बाप कहलुआ हम पैसा जो रे तू दोसर के टैक्सी के वास होइ छै रे। हाय देखलियै जोरे तू बाबू लग मांग तू नहि देलकै नहि देलकै। हम नहीं देबै पैसा खोतलू वो नहीं देबै। एहना सब दिन रह जेतै पेट में की लोटबे। हाँ, तऽ हमर भरि दिन कामे। इएह करैत रह जेतै इएह करैत। आँय? हमर कामे की छै ओनाहिते रहबै छल बदल ताखे पर करे अरे पकड़े एहना पीते पीते मर जेतै एक दिन पीते पीते मरतै। मर जायब हम क्या मरब ये अहाँ से बेसी अखन हमरा बुकता छै। हाँ दारू मत कला पी छथिन बीमार पड़ जेथिन बीमार पड़ जेथिन एक दिन आ फिर इलाज हमरा सबके करबा पड़तै। गै दादी हमरा तू गाल किया दै छै गै? हाँ? देखली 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 या हम दादी छियन दादी छियन हम। बाप रे बाप बुलबा आइया हमला कखनो कहला बौआ खैनी पुलिया आनि दे आइ ने दबा अगर मैं नहीं आई तब तब आ हमरा एते कहला तोरा हम पाइ दै छियो मांगनी दै छियो आनै ला रे। आ नहीं हमरा एते हाँ, कहला अइया। कनिया चाय बना दिया रोटी पका के दिया हमरा ओइ त कनी मुंह हम घा क देबै। बाप काल हुआ बजे नहीं दिहे तू जोने तोरा एहन दाता हमरा बहुते छै। जहिना देवघर नहीं जेबै ना देख लेथिन घर में नौटंकी लगा के रख देबै हम नौटंकी। के देबै नौटंकी लगबैया एहन एहन पुतौ के नहीं देखलू हन दोसर के टैक्सी खोजैत रहता ई जाइ छै बाबा धाम ई जाइ छै ओतऽ दोसर के फरमाइश पर चलैया बड चालू पुर जाइया। ये हमरा बुझा कि नहीं जेतै उ चलू अपना दुनू गोटा कखन तक बैठल रहबै क? कनका देर आरो रुकू आबिते हेतै। ए अखन तक नहीं एलै हन बैसल छियै ओते बेर से कन जकरा जाय के रहे जल्दी गेल आ जल्दी आयल। मंगला बौआ देखियो आबि गेलै। हाँ भौजी भेल व्यवस्था पैसा के चल नहीं। चल कहली चल जाओ वहाँ से नहीं जेबे कहाँ से जाओ बुढ़बा हमरा पैसा नहीं देला बुढ़बो नहीं और बुढ़बा त एतऽ तक कि दारू पिए है माछ खाए भात खाए बुझ तो सावन चढ़ले आ से माछ भात खाए छलै बुढ़बा दारू पिए छलै। भरि सावन लोक जे है माछ लहसुन प्याज सब बारे है कना बुढ़बा देखियो तऽ माछ एक खाए नंबर के बुढ़ा पापी है सावन में कहीं माछ मछली खलकैया। कतबो मंगलिए पैसा कतबो कहली कि हमरा देवघर जाए के है देथुन न देथुन न नहीं के नहीं हमर पैसा हम खाए पियब उड़ायब। सही बात को आज चाचा नहीं देलकै। ये तोरा चक्कर में खाली एते होय कना कते निक दुनू प्राणी जाइ छली आ ई छोरा जे है के बीच में टोक देलक कना रास्ता हे बौआ रोक जाए के लेलक बड्ड तब जाइ मन छै। है बड्ड मन है हमरा ये देवघर चल हम जाइ छै लेट भऽ रहलै। मंगला बौआ एक मिनट एक मिनट हैं, ये बहिन ये मंगला बौआ ये एगो काम करू ना चलो ना कनी जाके हमर घर लगा समझे बुझे ना कहियो ना अगर अहाँ सब कहबै तऽ कोन ठीक कहू पैसा हमरा दऽ देते जाय लए देवघर। हाँ ये आब कोन जाके पेड़ा अहाँ लगा अपने से देलकै? कहियौ ना अहाँ के बात कहीं मान जाए। चलो दुनू प्राणी करी हमरा घर हमरा घर लगा कहियो ना। चाचा हम लोग मन को ले आ बाबा धाम जेबै। अच्छा ठीक छै हमरा बाप सब के रहबै कहिया ने तऽ नीक लगतै बोलबम जाय में कते सुहानगर लगतै। चल ना हमरा बाप के कहिया कनी। ठीक छै तू सब एते जिद कर छ तऽ चल हम भैया से बात कऽ लै चल चल चल, बात कऽ लै छियै चल, चल हमर घर बतियाइ लगा छी। कहियो तऽ। हाँ, चल। हे भगवान पैसा केहुना के दऽ दे हमरा उ। मौगी के बाबा धाम जाय ला पैसा नहीं देलियै आ से खाना नहीं बनेलक आँय बुझियौ तऽ अते अथी चतुर अते ताहि दुआरे हम की केलियै हन जे चिकन लऽ एलियै हन 1 किलो आ भात चढ़ा देलियै हन आ बढ़िआँ जकाँ जे है भात आ चिकन बना कऽ खा लेबै मजा ठार से लहसुन प्याज दऽ कऽ आ तकर बाद जे है चारू नाल छिट कऽ कऽ सुति रहबै कऽ की बुझै है मर्दबा के बनाबे नहि अबै खाना आँय जे भगवान हाथ पैर देने है हमरा 9 तरुआ 6 बरुआ तराक से बना कऽ खा लेबै। कहलकै जहाँ जे है मुर्गा ने तहाँ बिहान नहीं कर तो जे करे के से कर। आ आ आ मंगला बुआ आ अब ये दैया के दैया लहसुन प्याज यो मंगला बौआ के देखियो ये देखियो लहसुन प्याज मौगी भऽ के अपने से चूल्हा तर बैठल है खाना बनाबै अरे है। लहसुन प्याज ये तऽ केना नहीं बनाबू आँय ई मौगी हमरा से जब्बर भऽ गेलै हँ आँय बाबा धाम जाय खातिर हम पाइ नहि देलियनि तऽ घर में खाना नहीं बनेलक हँ। आ खाना वो बनेलक। खाना बनेतै तऽ लहसुन प्याज खेतै लोक आँय भरि सावन जे है मांस मछली नहीं खाए लहसुन प्याज नहीं खाए बारे है का आई केहन आदमी मानुस है का सावन आँय? चढ़ि गेलै अहाँ घर में लहसुन प्याज बना रहल रे छियै। सावन रहे भादो रहे चाहे आश्विन कार्तिक रहे हम कुछो नहीं मानै छियै हमरा सब दिन चले है जनरल जनरल चले है। हाँ बुझियौ लहसुन केहन प्याज मानुस किया है छिलै कनी। छियै कथी के लहसुन प्याज के? ये लहसुने प्याज के बात कहै छी अतऽ चिकन बना के रखने छै चिकन मंगा कऽ। हाँ भात आ मुर्गा बनतै। छी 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 राम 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 राम। कैसन हरा शौक आदमी। केहन है का देखत सावन में चिकन बना के मुर्गा मछली बना के खाए कन हैं ये आदमी है कि कथी है घन चक्कर है से नहीं जान है। सब दिन त लोग खेबो करे, लेकिन कम से कम सावन में त ई सब बारे के चाही। हैं रे हमरा भक्ति नहीं करो भैया भक्ति। हां भक्ति जगह खाए ला आघोरी चा घोरी लागल है करे के खाइ के देखाव सगरा लागल लोग सब जाए। हमरा देखाव लागल, हमरा देखाव लागल। हमरा हां बने मुर्गा मुर्गा निकल निकल नहीं लोल के हम जाय देखा चा आइ तक हमर ना आइ तक तो हमर रूप असली नहीं देखने छा, नहीं देखने छा। रे मंगला बच्चा रे काली के रूप अब बाजा जी बजबा बाजा रे बच्चा रे। भाई अरे बाप रे ले ले बाप रे बाप लहसुन प्याज खो रे मंगला मुर्गा खो मुर्गा चिकन रे मंगला बच्चा रे। नहीं ठीक है कर छी। हां ना आज तक तू खाली लक्ष्मी हरा देखने छे, लक्ष्मी के रूप में देखने छलिए, लेकिन आप देख तो अरे बाप रे बाप आप देख तू बाप रे बाप के मगी लहसुन प्याज हे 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 आ ना हमरा बाबा धाम जाला पैसा नहीं देता, आई घर में चिकन लाके। अरे सबना महीना जब से आयल छई मौगी हमारा गरम छई। सबना महीना जब से आयल छई मौगी हमारा गरम आयल छई। सबना में खेलौ हम लहसुन प्याज मौगी के मालन हमने कोनो बात मरलक कोई। अरे सबना में खेलौ हम लहसुन प्याज मरलक पोई पोई। बाप रे बाप निकल निकल हमरा खती ले समय छका। यह भक्ति है, यह भक्ति तू कर रहल छी। आय मारते ना हां जब नहीं बात मानते मौगी के मर्द वाला की करता की करता लतियाबे न करता। एक तरफ कहै छी हम बाप बोल बम जाब कब कामर लक, एक तरफ से के तू लाइते लाइते मारै छी का। ई कोन भक्ति त लाइते खेलबै ना। आय सावन में सब लोग नेमे निष्ठा से रहै है त ई लहसुन प्याज खेता चिकन खेता मुंह में घा के लोता दिन मन भरला नहीं भरला मन। हां केहन जाओ केहन जा तोरा चिकन खाइ ले तोरा पैसा। अखनो कहै छै ए ए ढोरबा अखनो कहै छौ कि जे ई सब छोड़ आ चल बाबा के जल चढ़ावे ला देवघर। हां मंगला ओना त हमरा जा के मन नहीं छलक, लेकिन तू सब कहै छ त हमरो आ मन करै है कि बाबा धाम जाय। अरे चल चल। हां ओए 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 बाबू जते बाबू जते बाबू जते बाबा धाम बाबा। हां ये हमरा मन डोल गेलै, हम बाबा धाम जेबै। मैं अब तैयारी कर ले बाबा धाम जाय के। कहलू कि ससुरो के संग क लिया ना। ये बउआ उ बुढ़वा के बारे में त पूछबे न करू, उ बुढ़वा जाय वाला है। अरे उ त बैठ के वा दारू पिया मछली चावल खाइ छै। देखियो भौजी जब अहाँ के घर वाला के हम मना लेली त अहाँ के ससुरो के हम मना लेब आ उहो देखियो बाबा धाम जते जल ढार ला सब हमरा पर छोड़ दियो। सच में? हां जते धर्म जे है बाबा धाम में जाके जल चढ़ावे में होई है ओते धर्म जे है 10 गो लोग के साथे लगल त ओते मिले ही कम। अच्छा पुण्य मिले। हां तै दुआरे हम जाइ छी अहाँ के ससुर के मनावे ला। ए तब त दादो जते नाम नाम, तब त दादो जते नाम नाम सब जेबै। चल चलो अपना सब कहलियो की कथी मुर्गा की करियै कुत्ता के जाके the दियो छोड़ू पहले। चलो चुपचाप चौक हमर कपड़ा खरीदो खरीदू। ठीक है साड़ी हमरा खरीद दे अहाँ सब लाऊ पैंट अथी टी शर्ट सब अबै। हां चल ना दुकान में चलो जल्दी से। आ तब तक के बाबू के मना के मंगला लाइव लेते है बाबू जी। हां बाबू चलो सब कपड़ा खा के मुर्गा पी के दारू अरे गमे बीमारी खा के दारू पी के मुर्गा अरे गमे दारू। देखियो ई झुनाल काका के देखियो। ओ काका बोल काका काका वाह कोन अरे हम छ काका मंगला के बा देखे देखे के बात आई उम्र में दारू शराब पी के जंघराइ छ शोभा दै ह। कथी शोभा दे? मारे के उम्र भेला राम नाम जपवा बोल बम बोल बम करबा बाबा के नाम लेके दारू पिए छ। हम मरबे त बस रथ पर जेबे एकदम डन पार्टी के साथ। नीक कर्म करे छ जे रथ पर जेबा। हैं दारू पी के भर दिन उल्टा रहै छ तोरा ला रथ हेता के रथ पर ए तू क्या गेली रे तू ज्यादा कर्म करे छी रे तब की घर में पूजा ने बाइली पूजा है छै रे। ई सब छोरा हम ज्यादा बहस नहीं करे के। चला बाबा धाम बाबा के जल झारे ला चला। हमरा नहीं पाई कौड़ी से बाबा धाम हम जाए। अरे पैसा कौड़ी के तू चिंता नहीं कर, जे पैसा लगते हम देबा, लेकिन चला बाबा नगरी चला। हाँ हम देबा टोटल खर्चा, टोटल खर्चा देबा, कपड़ा खरीद देबा, जितने खर्चा होते आरा भाड़ा किरा ले जाना ले आना पूरा टोटल खर्चा हम देबा। हमर खर्चा जो बहुते गांजा चाहिए तकर बाद रास्ता में चल जबो। अच्छा ठीक है, ओना तो नहीं पिए के चाहिए गांजा सब, लेकिन अगर तू कब आता कोन चीज में लिखल छै पी खा के नहीं जाइ छै गाजा से कह। अरे ई सब काम जे होय है ना धर्म के काज होय त ई सब दारू शराब पी के गांजा उजा पी के नहीं जे पिए छै उ धर्मो करै छै आ पीबो करै छै। अच्छा ई सब छोड़ा। हां चल उठ उठा उठा सब खर्चा जबी तबे जेबो। हां उठा। हां ठीक चल छै। बाप रे बाप चाचो तैयार भ गेलै। हर हर बम बम हर हर बम बम हर हर बम बम बोल बम बोल बम चल चल हर हर बम बम हर हर बम बम हर हर बम बम हर हर बम बम। बड़ा निक लागै छी अहाँ सवरिया यौ कि देवघर जेबै हम बन ककवरिया यौ। हर मंगलो बम देवघर जेथिन हुनका साथे डोलबै। बोलबम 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 है रास्ता में बोलबे अरे कोनो मनसा बम संगे नाही यहाँ डोलबे। बड़ा निक लागै छी बन ककवरिया ये कि देवघर चलू ना बना लिया सवरिया ये। अरे भाई रास्ता में भौजी यहाँ हमरा संगे डोलब। अरे बोलबम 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 है रास्ता में बोला। अरे बोलबम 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 रास्ता में बोला। अरे हर हर बम बम हर हर बम बम हर हर बम बम हर हर बम बम हर बम बोल बम बोल बम बोल बम बोल कवरिया बोल बम बोल बम बोल बम बोल कवरिया बोल बम बोल बम बोल बम बोल कवरिया बोल बम बोल बम बोल बम बोल बम का नारा है बाबा एक सहारा है बोल बम का नारा है बाबा एक सहारा है। बाबूजी अरे बाबूजी तैयार छथिन मंगला बउआ। हाँ से कोना बाबूजी के तैयार क लेली कन। ना बाबूजी त मतलब दारू छोड़ के कुछ करबे नहीं करै छलखिन। हमहू कहै छै जे बाबूजी जाय मनमे नहि करै छै बात। वएह त। अरे की करबै बाबा जे हिनका सद्बुद्धि देलखिन आ दारू छोड़ के एकरा तैयार करवा लेलिए। अरे तेरी में तब तो दादो जेते हमरा चाहते। आ सब गोटे एक साथ देवघर जेबै कते मजा आएत रास्ता में। चल चल बोल कमरिया बोल बम बोल बम बोल बम बोल कमरिया बोल बम बोल बम बोल बम। अरे बाबा नगरिया दूर है जाना जरूर है बाबा नगरिया दूर है जाना जरूर है बोल बम का नारा है बाबा एक सहारा है बोल बम का नारा है बाबा एक सहारा है। अरे त्रिशूल वाले पार करेंगे अरे त्रिशूल वाले पार करेंगे अरे डमरू वाले पार करेंगे अरे त्रिशूल वाले पार करेंगे अरे डमरू वाले पार करेंगे। हर हर महादेव। सब आगे बढ़ै छै आ ताबे हम गाजा पी लै छी अपना तो बैस के। कतऽ घुसि गेलै मूड एकदम खनखना जेतै मूड बनतै आ तब चलबै बाबा धाम एकदम। जा जा दादा कता छूट गेलै हम पछी कत रहि गेलै देखी कन एना में त पीछे बाबूजी के बाबू के देखा यार देखा बाबूजी अरे की करै छथिन आय बाबूजी आदत नहीं छूटले रे बुढ़वा के, आदत नहीं छूटलै हां। गाजा नहीं पीबै त हमरा चलले नहि हेतै। रौ गेदैया गेदैया देख लियो बाबूजी केहन काम करै छथिन। ए हम त इएह पर जियै छी कन्या इएह पर जियै छथिन त कला चललखिन देवघर के लेल आय ना जेथिन मना कर देथिन कि हम नहीं जेबै हम यहाँ पियत रहब भरि ई बाबा के बूटी छियै गाजा। हां हां चढ़ै छै। अखनो कम से कम धर्म कर धर्म कोला जाय छ त ई सब काज किया करै छ बीच बीच में बैस के। लोक धर्म के रास्ता पर निकले छै सिर्फ धर्म के पर ध्यान रहै छै। ना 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 हमरा इहो देवघर पहुंचू हम धर्मे करै छै ई सब। दादा हो दादा अल्लाह हां त बाबा पर ध्यान रख खाली बाबा पर ध्यान जे केना हमरा पार लगेथिन। हां गाजा से पिए छोड़ के देखै छै केना पिनाइ शुरू कर देलकै रास्ता बाट में बैठ के आय केहन केहन लोक सब होइ छै। आय यौ कहियो त कनी अपने एना में त बुझियो पिछुए छूट जेतै भुतलाइयो जेतै। एना में अगला लोक के पता ओते भीड़ में कता से खोजबै कता एकरा या देखियो या देखियो पोता धरा के दरल एन चिलम बाप रे बाप रे ओइ दैया तोरा त ठुनकार बसी दे ई दादा के साथ सब कर के सब करै छी आय दादा के कहाँ कुछ के लिए हम पिए बाबूजी बुढ़वा हम त अपने। कथी छोरो से ना चलत ना आय ओ दादा अरे ये है ना अक्सर कर लोग सब के देखबै डिस्टर्ब कथिला करै छै देवघर के लेल रवाना हो त लोक धर्म करे जाए त धर्म पर ध्यान रखता है आय बाबा के ध्यान न लगता है लेकिन वो सब छोड़ छोड़ के त गांजा पियत भांग पियत दारू पियत कल पी के उलट जात आय अरे अहाँ की प्रवचन दै छी ई हमर कनिया के देखियौ आय चलत घड़ी में मैं के फोन लगा के हाँ के दाई नीमक कम भ गेलो तेल कम भ गेलो माई गे ई भ गेलो ऊ कम भ गेलो ऊ कम भ गेलो से बुझियौ बुझियौ महिला फोन क के नहीं कहिया ताकि नहीं नहीं कहलियै या देखियौ लोक बाबा के जल ढारे जाए त बाबा के ध्यान देने रहे है मन ही मन बाबा के नाम लै है हैं ओ दादा छोड़ा ना त काहे ऐसे भी हमरा मार दिया आ बाबा थान में फंसा देब चुप रहू चुप रहू बेसी हमरा पाय हमरा बुरा देलक पाय बुरा देलक के ने अहाँ ऐसे के बैठ जाब देव घर जाय छथिन चलो सोचलखिन कि बाबा के दरबार हम जाब त चुपचाप बाबा पर ध्यान लगबथिन ई सब अखन के बाद हिनका नहीं मिलतन बुझलखिन ना सही बात कोई हमल में वे जा तू की बजा अरे उठा ना अरे उठो चलो मुझे मोटा दे रास्ता में नौटंकी करे हा गांजा धर्म करे चल गांजा पिए लोग सब है जे बाबा धाम जे बाबा धाम बाबा के दर्शन कोई नहीं जाय है वो तो झारखंड में दारू लगा के पिए है लोग एतबे नहीं लोग बाबा धाम देत बाबा के जल चढ़ावे ले आ तब झगड़ा करत लड़ाई करत गाली गजल कर दी। अरे मन में एकदम बाबा के नाम मन ही मन ले के चाही आ सिर्फ बाबा पर रे मंगला एगो बोतल रास्ता में दिया दिया। देखिए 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 जोगार रखने से लगा रहल है जोगार लगा रहल है कह दै छियन हम ओतऽ से मुड़ी पकड़ के घुरा देबै हम खाली बाबा पर ध्यान रख चलो बाबा धाम चल रास्ता बाबू बाबू पीबे करबै बाबा एक सहारा है बोल की नारा है बाबा एक सहारा है अरे बाबा नगरिया दूर है जाना जरूर है बाबा नगरिया दूर है। सब्सक्राइबर बाबू अपने सब की देखे छियै? अरे ई कहानी जे देखलियै कि हमरे कहानी ना ई घर घर के कहानी छै कि मनसा सब एहन कंजूस रहै है मौगी सबके नहीं देला पैसा कौड़ी कि हाँ कतौ धर्म करम जाए है त कनी 5000 10000 दऽ दै छी बढ़ा कऽ कि जाए है सालो भर तक घर अंगना में काम काज लगले रहे है केकरा काम धंधा नहीं है आय जब तक जीता रहते लोग तब तक काम धंधा लगले है पैसा के है आय अब है काल्हि चल जाए आबैत जाइत रहे है लेकिन लोग सब सोचत आय 5000 10000 देबै ओतऽ लऽ कऽ तू देवघर जेबै बाबा के दर्शन करै ले आय एहनो कोन भेलै ओतऽ कंजूसी करतै नहीं करे के चाहते कंजूसी से हम त कहै छी अब की सावन में सब गोटे देवघर जाओ ये भौजी देवघर घूम के अरे चलू ने त गाड़ी छूट जाए और देवघरे नहीं और जिनका जिनका देवघर जाए पार नहीं लगे छन आ हुनका अगर नजदीक में कोई मंदिर छै बाबा के तो ओतऽ जाकर जल चढ़ाओ और दर्शन करू आय भरि दिन सबके तो भरि दिन के काम काज लगले रहे पैसा कौड़ी आबिते रहे जाते रहे त कम से कम भक्तियो त करवा के चाही। चल चल ताहि दुआरे हम सब त जा रहल छी देवघर। हां अहाँ सब चलू त चलब देवघर। हर हर महादेव।